हल्का पीछे पीछे। मकान आबऽ के बाद एकदम एते सबटा मशीन एखन पुणे से आबि रहल छै, बरसात मे जाइ छै तऽ प्रोसेस हेतै। ई जे हमरा करबाक मशीन छै हमसब एखन नॉन डिस्क्लोजर एग्रीमेंट पर छियै। भऽ सकै छै जे आ जाइए, आ जाइए। सब हमसब बना देख लेबै। ई एकर पैकिंग सेक्शन छै। मशीन के बाद हमसब लोन लोन रखलियै शॉपिंग लेल। तहन तऽ बढ़तै ने, अगर जहन डिमांड और हमसब डिमांड करब तहन बढ़तै। पैकेट के बाद पैकेट में छै कोरोना के डिमांड हेबे। श्री संजय झा जी सम्मानित होय एकटा गौरवक क्षण मिथिला के लेल। जतऽ पानिक प्रचुरता छै आ ओहि विभागक मंत्री, ई छवि बहुत सुंदर, बहुत आकर्षक। करबाक चाही। एहि जमीनके एकटा बेटा बाहरमे रहि कऽ बाहरेमे काज कऽ लै छै, लोक नोएडे दिल्लीमे देखै छै, लगा लै छै फैक्ट्री, लेकिन अपन गाँवमे आबि कऽ, अपन घरमे आबि कऽ काजके शुरुआत करतै, एतऽ जे आमदनी हेतै एहि एरियामे लगतै, एहिठामके लोकके रोजगार भेटतै। एहिके लेल हम बहुत बधाई दै छियनि मनीष आनंद झा जी। बहुत पाथ ब्रेकिंग भेलै। बहुत लोकके ठीक छै, अहाँ अपन काज शुरू केलियै, लेकिन बहुत लोकके इनकरेज करतै। हम एखने कहलहुँ हँ, जे पैघ सपना देखै छै वएह चीज जमीन पर उतारि सकै छै। जे सोचबे नहि करतै, ड्रीम नहि करतै, केना पैघ चीज जमीन पर उतारतै? अगर दुनियामे कहै छै चंद्रयान पर चलि गेलै, चंद्रमा पर चलि गेलै, प्रयास भेलै तहन ने गेलै, प्रयासे नहि करतै। हमरा लगैए आब मिथिलो बहुत सफर केलकै, बहुत काज तऽ भेलै, लेकिन उद्योग, रोजगार, मिथिलाके पलायन, हमहूँ सब नेता वाला काजमे छी, कए ठाम लोकके सुनै छी जे कते पलायन भऽ जाइ छै। तऽ पलायन रोकैके प्रयास ई सब भेलै काज केनाइ। एतुका लोकके एतहिए रोजगार भेटतै, अपन घरसँ साइकिलो मोटरसाइकिल से काज कऽ कऽ साँझमे अपन घर दिल्ली पंजाब जाइके स्थिति नहि हेतै। ताहि लए हम बहुत बधाई दै छी कि काज शुरू केलहुँ। अहाँके बीचमे बैसल छथि एहि जिलाके मधुबनीके माननीय विधायक आ जिनका पास ई काज जिनका जिम्मा छनि, उद्योग विभाग, ओहिमे कनि पछुआयल छै बिहार और सब काजमे अगुआयल छै। असली काज निकलि छै उद्योग वाला काज। एहन हमर माननीय मंत्री श्री समीर कुमार महासेठ जी, यहाँ के जिला परिषद अध्यक्ष छथि श्रीमती बिंदु गुलाब देवी जी, अमानुल्लाह खान साहब उप महापौर छथि मधुबनी के, संजय यादव जी जे जिला परिषद उपाध्यक्ष छथि, रविंद्र रमन चौधरी जी, मुकुल आनंद झा जी जे आयोजक छथि, विवेक आनंद झा जी, संजीव जी जे हमर सबके पार्टी के प्रदेश के सचिव छथि आ जे देश के बाहर अपन बिजनेस के काज कऽ कऽ हमेशा मिथिला मैथिली के बात हरेक प्लेटफॉर्म पर जाकर रखे वाला अजय झा जी, आदरणीय विद्यानाथ झा जी के प्रिंसिपल विल्सन कॉलेज के छथि, हमर पार्टी के प्रखंड के अध्यक्ष अरेरे अरेरे गाँव छै, अरेरे गाँव, हाँ, प्रदीप झा जी, अजय गोयनका जी मिथिला प्रांत के लोहट के छथि। जते लोक के कार्यक्रम में आयल छियै, हमर डिपार्टमेंट के चीफ इंजीनियर आयल छथि सेहो पी के झा जी। मधुबनी जिला घर छै, एखन मोतिहारी के इरिगेशन के चीफ इंजीनियर छथिन पूरा बेल्ट। और एहि जिला के रहैवला देशमे, प्रदेशमे पत्रकारितामे अपन पहचान साफ करैवला विनोद बंधु सेहो छथि। मंच पर नहि देखलियै हँ, लेकिन एखन भेटल रहै। हम दू तीन टा बात खाली अपने के बीचमे रहि मखाना के लऽ कऽ आब हमरा लगैए जरूर, कियाकि माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार हरेक जगह बिहारमे एग्रीकल्चर रोड मैप बनेलखिन। एग्रीकल्चर मंत्री रहथिन ओ वाजपेयी जी के सरकार, हुनका कनि बेसी सेहो एग्रीकल्चर के आइडिया है। भारत सरकार में काज 3 टा कृषि रोड मैप बनि गेलै बिहार। और आइ भारत सरकार का कृषि कर्मण कर्मण अवार्ड क्या प्रोडक्ट में, क्या माने मक्का में, गेहूं में, ते सब में बिहार के भेटलै। माने प्रोडक्शन बहुत सारा चीज में डबल भऽ गेलै 10-15 साल में, हम से कहि रहल छी। आ तीन कृषि रोड मैप बनि गेलै, चारि फाइनल कृषि रोड मैप बनि रहल छै। एग्रीकल्चर सेक्टर एहन छै जे हमरा लगैए ताहिमे बहुत पैघ ट्रांसफॉर्मेशन बिहारमे पछिला 10-15 सालमे भेलै। आ हुनकर हरदम ई भाषण रहै छलै जे बिहार का कोई प्रोडक्ट देश दुनिया के हर एक लोगों के थाली में जाए। क्या बेर हुनकर भाषण सुनैत रहबै नीतीश कुमार जी। और मखाना से पैघ छी, मखाना खूब कऽ देलकै। हम तऽ अमेरिका गेलहुँ, अमेरिका के स्टोर में गेलहुँ, अमेरिका के स्टोरो में हम देखलियै जे मखाना ओतऽ बिका रहल छै। एकर मतलब एकरा में एतेक कैपेसिटी छै। मिथिला के चीज छी। हम सब तो बच्चा सब देखिए, मखाना पूजा पाठ का समय बेसी निकले, व्रत का समय बेसी निकले। व्रत छै तऽ मखाना खा लिअ। आ हिनकर जे प्रोड्यूस सब सुनि रहल छी, बोले व्रते तते में बेसी देखिए ना, भोज भात का ओहिमे बेसी देखिए मखाना। लेकिन हिनकर जे प्रोड्यूस मखाना के देख रहल छियै जे मखाना मतलब भेलै हमसब मखान के खीर बुझिए या मखान के भुजि के खाइवला, लेकिन सामने में हम सब एखन पियले मखान के सेक या मखान के ब्रेड, मखान के बिस्किट या मखान से रिलेटेड भोर से लऽ कऽ राति तक जे खाइ छी ओ प्रोडक्ट। एकर मतलब एकर जे न्यूट्रिएंट वैल्यू छै ओ तऽ अपने बतेता जे की की चीज एकर अथी छै, लेकिन एकर डिमांड एखन आब देश दुनिया में मखाना के। और हमरा लगैए अहाँके ई खोललासँ और इंसेंटिव भेटतै लोकके एकर खेती करै और रिटर्न लोकके भेटतै। बड़ा डिफिकल्ट होइ छलै मखाना। हमरो सबके गाँवमे बच्चामे देखियै जे केना फोड़ल जाइ छलै, आदमीके हाथ पाकि जाइ छलै, कारी भऽ जाइ छलै हाथ। बहुत लेबर इंसेंटिव काज छलै, डिफिकल्ट काज छलै। हमरा जरूर लगैए जे टेक्नोलॉजीके माध्यमसँ एकरा और सिम्प्लीफाई करैके कोशिश जरूर मनीष जी केने हेथिन और बेहतर तरीकासँ भऽ सकै। आ दोसर चीज जे हमहूँ कहलियै, भाइ, हमसब देखै छियै जे ई गुजरात महाराष्ट्रके लोग प्रोडक्ट जे रहै पैकेजिंग कऽ कऽ आधा बेच दै छै जी। अहाँके एहन जबरदस्त प्रोडक्ट अछि, पैकेजिंग एहन रखियौ जे देख कऽ लोकके लगे कि नहीं, ये तो यहाँ का चीज कैसे हो सकता है, पर उसका पैकेजिंग ऐसा हो जो इंटरनेशनल ब्रांड के तरह लगे। तऽ सेहोमे कहनाइ जे नहीं तऽ बाहरे से आयल छै, हिनका तऽ सब आइडिया छै। इंटरनेशनल पैकेजिंगोके रूपमे काज हेतै। और दू बात और कहि कऽ, हम जे विभागके देखै छी जे काज हमरा नीतीश कुमार जी देने छथि, जल संसाधन विभाग, हम एहि मधुबनी जिला हमर सबके जन्मसँ पहिले शुरू भेल रहै पश्चिमी कोसी नहर 1962 ईस्वीमे, हमसब जन्मलो नहि रही। आब ओ काज, जहन हम मंत्री भेलहुँ हँ तऽ आब ओ काज पूरा भऽ रहल छै। अहूँ सबके एरियामे बहुत जगह नहरमे काज होइत हँ। पूरा मधुबनी जिलामे 70% काज भऽ गेलै आ 30% काज अगिला जून तक पूरा भऽ जेतै। और एकरा कहलियै हम लाइनिंगो करेबै, जे ढलाई वाला होइ छै मेन नहरमे, जे पानि हरदम ओहि पर। जँ मधुबनीमे, दरभंगामे सिंचाईके सुविधा भऽ, फ्लडके प्रकोप कम भऽ, एखन जयनगर पर बराज बनबा रहल छी, फ्लडके प्रकोप कम भऽ और एग्रीकल्चर के रोड तो सब कम भऽ गेलै, बिजली के सुविधा भऽ गेलै, एग्रीकल्चर के प्रोड्यूस एहन चीज छै कि हमरा लगैए अबै वाला टाइममे हमसब खेती छोड़ि देने रही। खेती लोग बुझे जे घाटा के सौदा छै, लेकिन ई सब काज लगैए जे यंग जेनरेशन छै ओकरो इंसेंटिव हेतै जे 10,000 20,000 के बाहर नौकरी लए नहि जाय, ई एहिठाम अपन खेती कऽ कऽ हम ओते पैसा कमा सकै छी, सम्भव छै। माने ई पूरा का पूरा एग्रीकल्चर बिजनेस के तरफ टर्न कऽ रहल छै। ई सब काज जे छै हमरा लगैए अबैवला समयमे ई सब काज जे भऽ रहल छै। आओर जे मिथिलाके लोक एक समय 90 ईस्वीमे मिथिलाके लोक बहुत बाहर गेला, नीक भेलै गेला बाहर गेलखिन, नीक भेलै, चौक चौराहा बैसल छलै नहि छलै, तऽ बाहर गेलासँ की भेलै, आब जे नया जेनरेशन बाहर गेलै ओ जे देश दुनिया देखलकै ओकर जे एक्सपोजर लेवल भेलै, आब ओ आबि कऽ अपन घरमे किछु काज करऽ चाहै छै। हमरा लगैए पूरा एहि एरियोके कायाकल्प होइके समय मिथिलो बहुत ही सफर केलकै। आब ई टाइम आबि गेलै मिथिलाके जे मिथिलो आब देशमे ककरोसँ पाछू आब नहि हाथ मिलबैवला रहतै, समय आबि गेलै मिथिलोके सीखै। आ ई सब काज जे करलथि ताहि लए हम बधाई दै छियनि। हम किछु जे हमर सबके एग्रीकल्चर डिपार्टमेंट सेहो बहुत इंसेंटिव दऽ रहल छै कृषि विभाग जे छै जे मखानाके प्रोड्यूस के लिए प्रोडक्शन केना बढ़ेतै, जे अहाँके एग्रीकल्चर पॉलिसी वगैरह जे आबि रहल छै ताहिके लऽ कऽ, आओर खास कऽ कऽ आबि नहि। अंतमे हमरा व्यक्तिगत रूपसँ बहुत प्रसन्नता यऽ एहि दुआरे जे केओ हमरा सब एतऽ लोक बुझै छै नौकरी, सरकारी नौकरी भऽ गेल, आ नौकरी अगर भऽ गेल तऽ जिलेमे भऽ जाय, आ जिलामे नहि ओकर बाद तऽ गाँवके आसपास नौकरी भऽ जाय, आ जब नहि जा पड़य आ बैसते बैसते घरमे दरमाहा भऽ जाय तऽ एहिसँ बढ़िआँ नहि बुझै छै। लेकिन ई माइंड सेट बदलैके बात भऽ रहल छै कि नौकरी के मतलब ई तऽ अब नौकरी देंगे लोगों को, नौकरी लोग तकै छलै मिथिला, अब मिथिला का बेटा ऐसे बेटा सब निकल रहा है जो मिथिला में काम करते मिथिला के लोगों को यही अपने घर में नौकरी देने के लिए आया हुआ है। इसलिए एक बार ताली बजाकर इनका स्वागत कीजिए और मेरी तरफ से पूरी पूरा शुभकामना छै जे ई सक्सेस करें। और जे लोग छथि जे हमहूँ देखै छियै बाहर जाइ छी बहुत मिथिलाके लोग जे बाहर नहि कऽ रहल छथि, अपन घर बैठ कऽ किछु काज करै चाहै छथि जाइके करी, हमहूँ सब जे सम्भव होय ताहिके मदद करबै। बहुत बहुत शुभकामना दैत अपन बात समाप्त करै छी। बहुत बहुत धन्यवाद।